नमस्कार आपण मानकु बरखा महापात्र चैनल एवं स्वास्थ्य रक्षा एपिसोड 9 रे बहुत बहुत स्वागत। या पूर्व अध्याय रे आमे आलोचना करितिले कि जदि हमको ज्वर होईची ताहाले आम पई कोन सब घरोई उपचार अछि। आजिर वीडियो रे आमे आलोचना करिबा हमर जो छिंको होची छिंको हबार कोन सब मुख्य कारण रहिची। प्रथम जिंस होची जदि आपन को ठंडा रोची किंबा ठंडा हबार आशंका रोची ताहाली छिंको होई थाए। द्वितीय जिंस होची जेतेबेले कोनोसी प्रकार एलर्जी जेमति धरंतो आपन कोडे रास्ता रे जाउचनी नाकरे धूली पसिला सेही पई कि आपनकर छिंको होई थाए। तृतीय जिंस होची जदि आपनकर रेस्पिरेटरी सिस्टम माने श्वास नली रे जदि किछि भी इन्फेक्शन अछि किंबा वायरस एंटर करिसंती ताहाले मध्य छिंको होता है। चतुर्थ जिनस होची कि आम नाक जदि जोरे कुंडे होतिबो किंबा आम किछि दिन लगातार मुंड धोइकी गाधे पड़चे ठंडा पानी रे गाधे पड़चे ई सब जिनस मध्य हमको छिंको होता है। ता सहित जदि आपण सीजन चेंज हो जमती गरम दिन रु वर्षा सीजन हबा किंबा वर्षा रु शीत हबा तो एई टाइम रे जेहेतु पागरे टिके चेंजेस आस्ते बैक्टीरिया माने फॉर्मेशन करि देई थांती सेही पई कि मध्य हमर छिंको होइता है। एहा सहित स्त्री लोक माने जेतेबेले रोसई करू थांती सेतेबेले जेतेबेले से माने छुंको देई थांती छुंक देला समय रे मध्य तांकर छिंको होइता है। एहा सहित जदि आपणकर लंका पाउडर टिके सुंगुचंती किंबा आपणकर गोलमरीच पाउडर आपणक नाकरे पसिजिबो ताहाले मध्य आपणकर छिंको होइता है। एहा सहित जो माने विभिन्न प्रकार ड्रग्स एडिक्ट अछंती से माने जदि ड्रग्स नबा छाड़ी दियंती सेमानकर मध्य छिंको होइता है। तो दर्शक बंधु आजिर वीडियो रे आपण जानि गले कि छिंको हबार कौन सब मुख्य कारण रही। या नेक्स्ट अध्याय रे आमे आलोचना करिबा कि जदि हमर छिंको होउची छिंको हेबा आगुरु आम कौन सब लक्षण देखा जाय थाए। तो आजिर वीडियो पे एतिकी आशा करछि आम वीडियो आपनको बहुत पसंद आस्थिबो। लाइक कमेंट और शेयर निश्चित भाव में करंतु। आपनकर कोन मतामत अछि सेटा मध्ये आपण हमको कमेंट सेक्शन में जणांतु। आज पे एतिकी रहुछि नमस्कार।